तऽ आओर मिथिलावासी की हाल चाल छै? पप्पाके खाना लगा रहल यऽ कविता। देखियौ, साधारण सा खाना, मिथिलाके दाल चावल। मीनू बाबू, अहाँ खाना खा लेलहुँ? उठू ने। हैं, उठल नहि या पकड़ऽ पड़तै की? ओहो, कते खा लेलियै मीनू बाबू अहाँ यौ? उठू, उठू, उठू। ए, उठि जाउ, उठि जाउ, उठि जाउ, उठि जाउ। मीनू बाबू ज्यादा खाना खा लेलकै। खाना टेस्टी छलै? वाह, खाना टेस्टी छलै। बाबाके दियौ खाइ लए। उठू बाबू, खाना लागि गेल। तऽ मिथिलावासी, लऽ जा रहल छी पप्पाके खाना। मीनू, बाबाजी खाना खाय लए बैठ गेल छथि। पापाजी जे छै भोग लगा रहल छथि। खेलहुँ मीनू बाबू खाना? अच्छा, पेट साधारण खाना टेस्टी बनल छै। हैं, खाना खा कऽ सुतै छी अहाँ? अच्छा। हेलो मिथिलावासी, की हाल चाल छै? हमर वीडियो ज्यादा देखू अहाँ सब। हमर वीडियो ज्यादा देखू। आब अहाँ कतऽ जाइ छियै? हम गाड़ी चलबै ला। अच्छा, हजम करै लए जाइ छियै? हाँ। अच्छा, एहि पर गाड़ी चलेबै? ओहो, मीनू बाबू खाना हजम कऽ रहल यऽ। बाबा खाना खाइ छै तऽ टेबलमे नहि ठोकि देबै अहाँ। बस, भऽ गेलै, राखि दियौ। हम पार्किंग में लगबै छियै। पार्किंगमे गाड़ी लगबै छियै? हाँ, पार्किंग।